बाप रे बाप। एहन गांव है एको गो जे पढ़ल लिखल रहते, एको गो। यह कोदारी है आ यह खुरपी के दम से अपना बेटा के पढ़ा लिखा दे। अब नौकरी तो भगवान करती तो जे लिखल होती से तो होबे करते। बौआ तो हमर परीक्षा दे देले है, भगवान के कृपा आ बौआ के किस्मत आ हमर तो मेहनत। आब ई सब मिलतै तो बौआ के नौकरी होबे करतै। हाँ, अब ऐसे हम कथी करबै? बताबै छै। ओ नौकरी लागल, ओ नौकरी लागल हो। बड़ी खुशी के बात हो। अरे कथी भेल हुआ? ये तो कला हक्सा खसा कले छै, कथी भेली? हो, बड़ी खुशी के खबर हो बाबू। अरे कथी वाला कला हक्सा का छै? कथी कथी? गे गोर की तू ही कहीं ना गे। गे बौआ गे, कहे ना कथी? हम ना कहू के जति के कहीं तू मिठाई के बात अब कहबो। ये कथी है के बड़ा खुशी? खुशी के बात है बाबू। गे बौआ गे, कथी है? ओ बाबा, अपनी धानी खो गेला। ये पति के धानी लगली। कथी कथी है? की बात है? कथी है हाथ में? या। कथी है ई? कहल के बौआ के, कथी है? ना कहबो, मिठाई खियाबा ना तब कहबो। मिठाई? गे मिठाई मांग ना। हां बाबू, मिठाई खियाबा। मिठाई मांग ना बेटी, मिठाई मांग। मिठाई मांग। मिठाई दा कहै छै कुछो ना, मिठाई कहाँ से लाओ? कोनो बात कहबे खुशी तब ना मिठाई। कथी रे बौआ, कथी? कथी से कहियो? कहे ना। ओ हमरा सरकारी नौकरी लागल या, देखू ना या, हमर नाम हो कि नहीं है? वो हम की जान गेल भाजी, छुट्टी चल, हम की जान गेली? तू तो पढ़ली ना छा। देखो या, हमर नाम सरकारी नौकरी लागल हो, वो पहाड़ में, पहाड़ में। नौकरी? बाप रे बाप। चल। रे नौकरी? वो सरकारी। गे बौआ गे, गे गे बौआ, देखी ना बौआ के हमरा नौकरी लागल। या नौकरी दे। बौआ के कहाँ? कहाँ? दू पहाड़ में, पहाड़ में लगलो। बाप रे बाप के, खुशी देखिया। चला सबके मिठाई खिया, चलो तो मिठाई खिया दियो सबके। खुशी के खबर। हाँ। हम लोग साहब, हमरा गाँव में एको गो पढ़ल लिखल नहीं हो। हमर बेटा के पढ़ेलिए या हमरा बेटा के नौकरी भए गेलै। नौकरी भए गेलै, खूब खुशी के सरकारी नौकरी। चल बेटा। चल घरे। बेटी चल, मिठाई बन सबसे गाँव बांटती। हाँ, चल त। के कोदारी में दम है। हमरा बेटा के पढ़ेलिए, बेटा के देखिए हमरा नौकरी लाग गेलै, ओमे पहाड़ में। हो बाबू। पहाड़ बुआ। आइए जाए के, चलन जल्दी। आइए जाओ। हाँ, आइए। चल। जाए के। चल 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 चल। आज जा आगे बउआ के है जा नहीं धोती खुले रे, कथी में? चल। हमरा बेटा के नौकरी लागल हो, नौकरी लागल हो। हमरा बेटा के नौकरी लागल हो। चल बेटी, चल। हमरा बेटा आप नौकरी मांगे, चल चल। चल उधर का मिठाई खिला। अरे बउआ, गिरंग के मिठाई। पूरा गाँव बांट दो, पूरा गाँव। गाँव बटबै, चल बउआ, चल। चल। पूरे गाँव बटबै। पूरे गाँव बांट। लोग साहब, वो सब गोटा हमरा घर में जाओ। ए, 2 कुंटल मिठाई है बटबो। हमरा बेटा के नौकरी हो गेलो। चल बेटा, चल बेटी, चल चल, आई नौकरी हो गेलो। हाँ, आइए जाओ क्या? कन्या। हां बाबूजी। पहले पानी लगा, पानी लगा ना। कथी भेलै? खुशी के खबर बाबा, बाबा ई पूछा। कथी भेलै बाबूजी? बाबा। कथी भेलै बाबूजी? बड़ी खुशी, खूब खुशी। कथी भेलै बाबूजी? कोदारी खुरपी के दम में एतेक ताकत रहलिया। बेटा के हमरा बौआ नौकरी लागल। हां, नौकरी हाँ। लागल? सरकारी नौकरी, हाँ। गोर लगै छी बाबू। हाँ, खुशी रहा बौआ। हे, पुआ पकावा, पुआ। हां बाबूजी, हम जाइ छी। हाँ बौआ, पुआ खाके तो जतो। हो बाबू। हाँ। एते हाला कैले छा, नौकरी छूट जेतो त लेत रह जाएगा। हाँ। आइए जाए के तोरा कब उ पेपर लावा, हमरा फैक्स करे के, साइन क के। ए, आइए नौकरी हो जाके। हम जाइ छियो, तू अपन मिठाई खियाबा, पुआ बनवाबा, तू सब अपन एनी खुशी कर आ हम जाइ छियो के हम करिया। लेट होई। बौआ के लग सामान सब ध्यान दो, बैग उग सब कहाँ? वाई बेबू सब। सब ना घर घर में में से से लेके आओ सब सामान। हां, हम सब जाइ छी, सबे सही। सब लेके आओ। जल्दी जल्दी लेके में आओ। जाओ। कैला कनी छी भाभी फेर तो भैया चलिए तू चुप रहो ना खाली मम्मी कैला कनी छे भाभी चुप ना ना कानू ना भैया फेर तो चलिए तू चुप चुप ना रे मम्मी चुप ओ पापा मम्मी कानै छ। हे बउआ, हे पहाड़ी एरिया है आ देखो बाढ़ अबै छै, पत्थर गिरी छै, कते आदमी मरतै बउआ। हे बेटा निमन से रहिया बउआ, तोरे पर आधार हमे हो बेटा। ओ पापा मम्मी कानै छ। हाय अबै छी, तू हमर टेंशन ना करा, बउआ सबके ख्याल रखियो, मम्मी सबके आ ओकरो ख्याल रखियो, ओकरा पढ़े अबै छै तनका बोला। बउआ देख त कहनी छै बउआ कथी कला कहनी छी देख। कथी भेली कथी कथी भेली कैला कहनी छी ताकू त कैला कहनी छी हम फेर तो चलिए अब। ई बुड़बक वाला बात करे छी अहाँ, अभी जाके कथी करब? अभी हमरो नया नया नौकरी है, वहाँ कहाँ रहबै कथी खबै, वहाँ सेटल होय दू तो छठ के बाद जरा आबे कि चल आए, हम बोलवा लेब ना। ना ओना ओना यात्रा पर कहनी छी त न निमन लगै छै। एने सुनू हमर बात सुनू ना, खाना बने बने कपड़ा भिजा देब, कला टेंशन लै छी हम फेर तो तुरंते चलिए अब। यात्रा पर न काने कहै छी लू हमरा लेट होइ छै, टाइम भए गेल है। खुशी रहो, हम निमने से जब यहाँ निमन से रहो, ठीक है बाबू? हाँ रे बउआ जाइ छी ओतऽ। बउआ जाइ छी, निमन से रहिया रे बउआ, खुशी से रहिया बउआ। हम ठीक से जाबे, तू सब एना कनवा त हम न जबो। रे बउआ ई खुशी के आंसू रे बउआ, ई हम एहन बेटा के नौकरी धरेनी ते खुशी में हमर बेटा आबि नौकरी में गेलैया। अब हम सब धनी हो जाबै, घर तोड़बै, अब मकान बनाबै, सब तोर सपना पूरा होता है। खुशी रह, निमन से रह, ठीक है? तोरा ला लहंगा ले ले अब, तू ना टेंशन ले। न कान बेटी लहंगा लती बेटी न कहने छी बाबू, न कहने छ तू मम्मी के हैरान न करियै आ सब दिन पढ़े जइयै। बाबू एकरा पढ़े भेजै ना, हमरा ध्यान दे आई जेना हमर नौकरी भेल बिहान एकरो तो हां हां पढ़ते तब पढ़िए तू पढ़ बुझले, हां गे बउआ जे कहबे से हम लबो ला तो जाइ छौ की। जा बाबू बाय बाय। Bye bye. दौड़े नहीं। ओ बाबा ओ केने छ? ओ बाबा हो बाबा हो उठा ना, चिठी आइलो उठा ना। कथी कहले? काका चिठी भेजले हो तो डाकी आयो तो उ तो नाम कह देलो तो हम ले लियो। बउआ चिठी भेजले? की जाने गेले के भेजले हो से ना था, लेकिन चिठी आइलो। रे बउआ रे ई तो कथी चिठी ना लिखल है हमरा ना का है रे बउआ। अच्छा जो जा भले हमरा दे देला, हमरा नहीं पढ़वावे पड़ते बउआ, तनिका पढ़ के सुना ना दा, तनिका सुना तोरा। हो बाबा हो बाबा बाबू के कंका जलखै लेके जाय के काम आ गेलो, जाइ छियो। बुझ गेली तोरो पढ़े अबै छौ, ए गाँव में सब तऽ पढ़ले छा, ई अब केना होतै उधर सोचे के पड़लै। कनिया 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 तोर की छै ये बउआ? कथी बाबू? ये बउआ कनिया के देखता का तू दुनू बैठल का जो त बूढ़ी लाल ना हो भक्ता एकरा बोला के लई है तनका देखी बउआ चिट्ठी भेजलकै है। भैया चिट्ठी भेजल? हाँ चिट्ठी, अब चिट्ठी में कथी लिखल है? भागो बउआ तोर पापा चिट्ठी देखी चिट्ठी भेजलकै है, आ ओहिमे कथी लिखल है कोनो पढ़ल ना है, आ तू पढ़बा तब ना पढ़बा चिट्ठी पढ़िया की ना। देखो बउआ जा बोला के लावा त कनिया चल चल जा जा गे गोरकी गे ना आएले कनिया कथी करै जो खड़ा बाल छौ। आ गेली बाबू। कनिया हाँ बाबूजी देखो ना चिट्ठी आलो है कहाँ से? बउआ के। कथी लिखले तो चिट्ठी में? तब वह चिट्ठी में कथी लिखले के पढ़ने से जानता है वो अपने बुढ़ा जो बुद्धि लाल ना। हाँ बाबू। ओहि टोला में अपने टोला में के बुद्धि लाल के गाँव में पढ़ले लिखल दूसर है के पढ़ल लिखल जाते के बउआ जाते दुनू न हो जाए बुद्धि लाल के तक बोला के लड़का बात। हाँ बाबूजी जाई पढ़ते चिट्ठी कथी लिखले चिट्ठी में जाता दुनू गोटा जाता। हाँ तो जाई चिट्ठी जाता। बाबा तो अभी सुतले है, की करू पैसों के काम है। अपना पूरा बहार दै छी, गोरो उरो बाबा बीचे में रहै छी बैठ के। आई कोनो न चिट्ठी उठी पढ़ावे वाला ये गांव से। बाप बुधिलाल बाबा, बुधिलाल बाबा न सुनी छथि। बुधिलाल बाबा, बुधिलाल बाबा, बुधिलाल बाबा उठथिन न। भौजी छी? हाँ। ए, नीतीश भैया के बहिन छै? रुकू भौजी, रुकू, जगा दै छी। जगा दे बाबा। बाबा, हो बाबा, बाबा देखू ना, देखू ना, नीतीश भैया घरे से आवल ओकर बहिन आ ई भौजी आवल, तनका देखू ना कथी कोन समस्या है। जय माँ काली। काटी बाबा। तनका घरे चिट्ठी आयल है बाबा से, बाबू बोललकै है चलथिन न। आय चिट्ठी आयल हो? चल बाबा, चल ना जल्दी। अब केकर चिट्ठी आयल हो? अरे बउआ चलता। हाँ, चलथिन न। चिट्ठी आयल हो, अब चला त कन्या कहाँ चिट्ठी? हाँ, चल। रे बउआ। हाँ बाबा। चल चल। चलथिन न चल बाबा, त बउआ। चलथिन न जा जल्दी। बाबा सम्हारा। चल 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 त चल त कन्या कौन चिट्ठी आयल हो, अब चल त कन्या जल्दी जल्दी। हाँ, चलथिन बाबा। कन्या हाँ बाबा। चिट्ठी आयल। हाँ, अब चल चल रे जल्दी जल्दी। ओ बाबा। अब चल रे कन्या, हमरा बड़ा खुशी लगे तोर चिट्ठी आयल। हाँ, चलथिन बाबा। चल ना। अब चल रे कन्या। चलते छियै। अब चल त कन्या। हाँ बाबा। ससुर घरे आ। हाँ। अब चल रे कन्या। अब चल ना चिट्ठी हो। यही यही, चलथिन न। कन्या पैसा पैसा उसा पठेलो। हाँ, बाबू जाने के लिए चलेगी ना, चलथिन। चला ना कन्या। हाँ बाबा। अभी तक कितने रुपया पेट्रोल का कि जाने के लिए चलथिन न, चिट्ठी में ना। ना मालूम है, चल चल जल्दी चला। आ कन्या या लालमोहन भाई प्रणाम। अपन अपन बुधिलाल भाई। प्रणाम लालमोहन चाचा। अपन खुशी रहो। आ सुन लियो चिट्ठी आला। कन्या। हाँ बाबूजी। दौड़ो, खुशी दौड़ो। लावा कुर्सी कन्या। लेथिन बाबा, बैठ। आ चिट्ठी आली, आवा अल्लाह छोड़ा ना, हम बैठ रहे। आ लावा ना चिट्ठी, लावा ना जल्दी, लावा लावा। देथिन ना बाबूजी चिट्ठी। बुधिलाल बाबू। आ लावा। एहि गाँव में तो सब पढ़ल लिखल से जानबे करै छी। अब एहि गाँव में एगो हमर बेटा भेलै पढ़ल लिखल, आ एगो तऽ ही भेल बुधिलाल बाबू। अरे हमर बेटा चिट्ठी भेजल। आ लावा ना। तो देखो ना कथी लिखे भेजल। लावा लावा। बहुत। हाँ, कथी कथी लिखे है ना तका है। और बुधिलाल बाबू निमन से पढ़ के तका सुना दो, हमर बेटा ए कते दिन गेला भेलै नौकरी पर, आ कथी बौआ के केहन समाचार है की, तका सुना। आ लालमोहन भाई, आ जानबे करै छै हमरा बारे में, रुका ना हम पढ़ दै छियै ना। हाँ हाँ। आ पूरा गांव के तऽ हमी पढ़ै छी। आ चिट्ठी बाबू के। हाँ हाँ। बौआ है लिखे? हाँ बउआ बउआ। आ सुनो, हाँ। कने तका ध्यान से सुनिया। आ सुना, सब गोरा ध्यान से सुनिया। बौआ जोर की सुन ध्यान से। भूलिया कोनो गोरा ना के। हाँ बाबा, हाँ। त बाबू के प्रणाम प्रणाम। आ, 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 अपने के प्रणाम कैले। हाँ, प्रणाम। हाँ, आ बउआ सबके खुशी रह, खुशी रह। हम यहाँ खुशी से हम यहाँ खुशी अच्छे छी। बुद्धिलाल बुद्धिलाल काका के प्रणाम। खुशी रह बउआ, खुशी रह, जुग जुग जी। हाँ, लालमोहन भाई बड़ी संस्कारी बउआ। हाँ, पढ़ले लिखले छी। हाँ, बाबू कानी में से पढ़ल। हो गेल, हो गेल। पानी ना मिलते। तनी भौजी, तनी भौजी तंगा पानी ना ना रहे दो कन्या रहे पहनलू त हम यहाँ निम्ने से छी हम यहाँ निम्ने से छी अब हमो सब कोई निम्ने से होतै जे हमर आशा है। हाँ हम यहाँ निम्ने से छी अब हमो सब कोई निम्ने से होतै आ ई हमर आशा है। आशा आ बौआ बड़ा निमन हवे बौआ बड़ा निमन हवे तालिया तालिया। आ चलो हाँ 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 आ बाबू ई पहाड़ी एरी पहाड़ी एरिया है। आ तनका आ बुझबे करी छ आ तनका पहाड़ी एरिया है त देह ठिठुर जाइ छै आ ठिठुर गेल छी। आ बाबू आ तोरा लागी कथी बाबा जल्दी पढ़थिन ना। बड़ी कथी कहू आ बाबू के लागी हम एगो लाल जूता किन देले छी। हाँ जूता आ जूता आ बेटी के लागी हाँ आ बेटी के लागी हरियर का फराक आ गोरकी के लागी लहंगा लहंगा आ गोरकी के लागी लहंगा आ लहंगा किन हमरा तो ललका जूता किन ले आ कन्या के लागी पूछियो ना आ कन्या के लागी कुछ ना। आ बाबू हम बाबू हमरा ल वाइफ बेट आ बाबू हमरा ल वाइफ ओ निमन से बोलू आ रुकू ना ओ चाचा हमर गुरुदेव यानी कि कंठ सुखा गेलै हमरा ल वाइफ पेठा दा वाइफ वाइफ ओ कथी के कहै छी वाइफ वाइफ कथी के कहै छी बाबा? वाइफ कथी के कहै छी? आ इतना भेलै कपड़ा लत्ता सब भेलै बुझै छी आ वाइफ कथी के कहै छी कनिया? हां बाबूजी हमहु नै जानै छी वाइफ कथी के कहै है। आ हम छी ना कनिया। हां बाबा आ रुका ना केहनो बड़का बात होती ना त हम छी ना भागता छी भागता। तो बोलती ना बाबा कथी होई। एहने हम एते बड़का बड़का देवी देवता के पूजी छियै। आइ की बुझै छौ हमरा? ना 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 बुझै छी। हां बाबा तो कहती ना कथी वाइफ एते बड़का बेट ओहने लेके घुमै छियै। ना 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 ता हम कह रहल छियै ना तनी सुना ना खाली। हां कहू कहू। आ एकरा बाद समापत आ समापत हो गेलै त वाइफ कथी के कहै छी वाइफ? हाँ गुरुदेव हमहू वाइफ ना बुझनी। रे हम कह रहल छी ना आ कह रहल छी आ लालमोहन भाई ई ना बहुत बड़का बात है। कथी बड़का बात है? कन्या आ कन्या सबके सुनने वाला बात ना है। रुका ना लालमोहन भाई बात ना केकरो न कह ये हमरा एक के लागी पूजा करवावे पड़तै वाइफ के लागी यज्ञ करवावे पड़तै हमरा देवी देवता से पूछे पड़तै वाइफ के लागी। बाप रे बाप एते बड़का सब देव त तनका सुमर के कहू ना सुमर के कहू ना तनका आ ये ना ना होय छै सुमर के कहे के लागी देखा चाचा तोरा सबसे पहले बड़का यज्ञ करावे के होतै। रे चुप ना। हां तो बोलू बोलू आ लालमोहन भाई जाइ छो घरे हम अपना देवी देवता सबसे पूछ के अभी अभी अब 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 हां बाबा हां कन्या बौआ के हमरा खबर जल्दी हमरा सुने के है ना। आ एगो बात सुन ल लालमोहन भाई। हां ई बात केकरो कहला तो अनर्थ हो जतौ ना बाप रे बिलाला हो जतौ घर ना बाबूजी ना हम ना बोल सकत ना आ बेटा के छाती पर छाती पुग जतौ। ना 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 हमरा जल्दी ले जाओ तो कहू तो वाइफ कथी के कहै छी वाइफ? हां बाबा जल्दी कर। ओढ़ना चाही। वाइफ मतलब ओढ़ना, बुझला? माने ओढ़ना सिरक सिरक खेना पलंग सलगा ओढ़ने कुछ दे दो ओढ़ना। हाँ बाबूजी। वाह जनकार बुद्धिलाल बाबू। हाँ बाबू। ओहिने हमरा गुरुजी के नाम चलल है गाँव में। कहियो के बात तो कहू ना ना, घर में तो हमरा एके गो वाइफ। हाँ हाँ एके गो नहीं तनिया वाइफ। हाँ ये के गो तो वाइफ है घर में। आ उ वाइफ ओकरे भेज देबै, यहाँ कर कुटुम्ब अबै छै। बाप रे बाप, ई तो बड़का बात भे गेलक है ना? ए कम कम कहू त तू चिट्ठी लिखा। हाँ हाँ बाबूजी ये के गो तो वाइफ है, अब कहाँ वहाँ फिर ले अब जती? वही एके गो वाइफ में ना हाँ सब कोई काम बाबू चलबै एक एगो वाइफ ना जाती हुई ना। छै। ओए बा किन लेते भाई। वहाँ जगह ना है, वहाँ समय ना है, शहर वहाँ गाँव ना है, शहर ना है। वे ना वह चिट्ठी लिखू त लगले लिखू त एगो वहाँ कह दे, कह दियो कि बउआ यहाँ वाइफ एके गो है। आ एगो लीड ह। यहाँ लीड हमनी के कहाँ से हो? आ होतो की कन्या आ देखो ना घर में भैया पढ़ल लिखल है तो लीड आ होती ना। पढ़ल लिखल त होतो की देखो ना। अरे देखी छी बाबा आ देखी। देखो देखो आ लाबा कन्या जल्दी जल्दी। कन्या अरे बाबा यार घर में। अरे चुप बैठ। हम कहलिए बुद्धिलाल भाई, हम कहलिए लेकिन ना बाबा। पढ़ल आ लाबा लिखल कन्या होशियार बैठ है। सुहाग बतिया। हम कहलिए बउआ पढ़ल लिखल होशियार है, वही एगो वाइफ किन लेते। हाँ शहर है। हाँ चिट्ठी लिखा था। अब बोला त कथी लिखियो? चिट्ठी में लिखा कि रे बउआ रुका रुका सब समाचार ये ठीक कौन है। को बोला? हाँ, बुद्धिलाल भाई बउआ के कहू यहाँ एके गो वाइफ है। आ रुका ये कौन को बात लिखी छी? हाँ। के रे रे बउआ, अरे बउआ। हाँ अब बोला ता यहाँ एके गो वाइफ है। यहाँ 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 अब बोला था यहाँ एक एक बात ए गो वा वा वाइफ है। हाँ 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 वही में आ वही में रुका में। हाँ वही में कर कुटुम्ब अबै छै, ओकरो यही में काम चलै छै। हमहूँ सब गोटे वही वाइफ में काम चलबै छी। यहाँ दोसर है कहाँ वाइफ जे हम ओकरा भेज दिए? कह दियौ बउआ के जे उहे लिखा ले किन लेतै। आ लालमन भाई आ लिखा गेल। आ हम औरो जे जे लिखे के होइ छै ना, आ जे हम ओहिमे से लिख के पठा देबो हम अपना घरे से की। हाँ हाँ बेटा। आ कहलियो के आ कुछ देबो ना। अच्छा आ बउआ आबै छै ने? हाँ हाँ हमरा सबके रोज कहाँ से अथी पैसा बउआ अभी ना भेजल छै। आ बउआ भेजाबै छै रहुआ ने? हाँ हाँ ओहिमे से अपने के एगो खसी पैसा सब कुछ भेज देब। आ लालमन भाई आ ओ चढ़ौना ना भूलिया। ना ना उ चढ़ौना तो पहले दे। आ भूल गेला ना त पूजा जल्दी भेज दे। ला हम जाइ छी। हमरा आ बड़ा कनिया कुछ आरो लिखे के हा? तो हमरा बता दिहा। आ आ आ बउआ कुछ लिख दिया ना तोरा ना, आ तोरा त लिखी के ना हो बैठा। आ जाइ छियै। हाँ तो जल्दी में भेज। आ लालमन भाई लाठी आ आ हमर लाठी बउआ ई लाठी ना है, कथी पेट बाबा? है पेट, एमे पूरा देवी देवता के रखै छियै। कथी बुझाइ छै हम नेंगरा छी ना? हम तो कहते नेंगरा। आ लालमोहन भाई हजारों रुपया ए 5000 देब की? 5000 बउआ आबै छै ने, 5000 दे दे। जा आ जल्दी एमे कनिया। हाँ बाबूजी। केना भेज दियै वाइफ? बौआ केते पढ़ लिख के मूर्ख है। हाँ। केना कहल कि वाइफ भेज देबे के? हाँ बाबूजी, एके गो वाइफ है। आ वहाँ ना अपने वो की लेती वहाँ। हाँ, वहाँ सोहर सिटी वहाँ ना किन ली थी। चिट्ठी में लिख देली भेज देली। गोर लग छै भैया, गोर लग छै दाई। हो बाबू साहब, हो रखा बुद्धि ना साफे तोरा। चल बस अइले तो पिता लेल हमरा बुद्धि नहीं, कथी के बुद्धि नहीं रे? हाँ तो तोरा बुद्धि ना हो, एने चिट्ठी में लिखल जाय छै एक एगो वाइफ से सब गोरा काम चलाबी छै। हाँ बस, तो कय गो वाइफ है? हाँ भाई तोरो बुद्धि ना हो। कनिया। हाँ बाबू। ना ना कय गो वाइफ है? हाँ तो एक एगो वाइफ ना हो तो कय गो वाइफ है? एक एगो वाइफ से घर भर के सब ऊपर से मेहमानो सब वही में काम चलाबी छै। हाँ तो तोरा भी हटू हमरा कय गो तू किन देले छी? आई देखी त कय गो वाइफ है? कनिया बाबा के घर में से वाइफ लगा ये के बाबा के वाइफ नहीं ला कय गो है सब? ये तो वाइफ की नहीं छै, तू सब सना ले छै। ले ले या ले ले कय गो वाइफ हो ले कहा देली 1000 गो वाइफ किन ले। हां ई वाइफ है। हां तो ई नहीं वाइफ तो कौन है वाइफ? हां तो ई नहीं वाइफ तो कौन है वाइफ? ई ना है वाइफ तो कौन है वाइफ? ई वाइफ है ना, ई वाइफ है। हां तो ई कौन है? हम पुतहुआ है। अब कौन है? पुतहुआ ना, ई सिरक है। रे तू पागल हो गया छे। हे भगवान, हमरे मिस्टेक हो गेली, हम बेकार में वाइफ लिख देली चिट्ठी में, घर वाली लिखे के चाहिए हमरा। अच्छा आ ई कौन कहल कि वाइफ है? हां रे ये दिया वाइफ के कर के एकदम में पढ़ल लिखल तो सब है के रे बुधिलाल से चिट्ठी तू भेजले ना? हाँ तो बुधिलाल से पढ़बैली तब वाइफ माने कहल कि जे ये है होय छी सीरा। अच्छा बुधिलाल ना? हां बुधिलाल। हां चला त बुधिलाल रे, चला ना तू बुधिलाल। कथी भेली हमर घर बिगाड़े पर लागल, सार के दोनों टांग तोड़ देबी। कथी भेलै यो? कथी भेली वाइफ के मतलब कथी भेली मालूम है? कथी वाइफ के मतलब भेली घर वाली। बाप रे बाप, वो तो हम सबसे बड़का पागल छी जे वाइफ लिख देलियो हैं। रे बाबा के तनका बुझे के चाही। ऊ कौन ससुरा पागल भेली बुधिलाल? ओकरा तो साला के हम गोर तोड़ देबै। तू कथी तोड़? हमरा ऊ केना कहल कि जे वाइफ माने होय छै ओढ़ना। ओढ़ना? चला न ओकरा वही ओढ़ना से दम घुटा के मार देबी। कनिया। हां बाबूजी, साला बुधिलाल तो हमरा सबके बड़ी छक्का छोड़ा देलक। हां बाबू, हम सब पढ़ल लिखल नहीं आदमी, सीधा आदमी, आ कौन देना सो वाइफ कह रे बाबा ला तो चला ना ओकरा हमरा साला के बोल चिट्ठी पढ़ना है साला के आई हम आई तो छोड़ भी ना हो रे बुधिलाल के नहीं चले आई तो ओकरा छोड़ के के बाबा चल साले के हां बाबा। अरे अपने बात पे पूरा गांव चलता है। बिल्कुल सही है, पूरा गांव अपना। चला सब लग रहा है लाल मान भाई आ रहा वो है साला बुधिलाल। ओकर बेटो है सरकारी नौकरी वाला। बुधिलाल तेरा का लग गया।